आज हम एक नए शब्द के बारे में जानेंगे, लाबा दुआ। मैं हूँ वंदना झा, मैथिली पाठशाला में आपका स्वागत है। आइ हम सब एकटा नव शब्द के विषय में जानबे आ बुझबे, लाबा दुआ। हम छी वंदना झा, मैथिली पाठशाला में अहाँक स्वागत अछि। मैथिली भाषा में एक शब्द है लाबा दुआ। कुछ भी सामान खरीदते वक्त, विशेषकर साग सब्जी, मछली, दूध या खुले में मिलने वाली वस्तुओं को खरीदते समय तौल कर देने के बाद थोड़ा सा भी ऊपर से देने के लिए बोला जाता था कि अब थोड़ा सा लाबा दुआ दो। लाबा दुआ में एक दो मुट्ठी साग, बैंगन, मिर्च, टमाटर, मटर जैसी छोटी छोटी सब्जियां, दो चार छोटी मछलियाँ, 50-60 एम एल दूध, ये सब चीज़ें लावा दुआ में जो भी हम वस्तु खरीदते थे वो विक्रेता हमें देता था। अब मैं इसे मैथिली में बोलती हूँ। आब हम एकरा मैथिली में कहैत छी। मैथिली भाषामे एकटा शब्द छै लाबा दुआ। कोनो सामान अर्थात चीज वस्तु किनैत काल, ओहूमे विशेष कऽ साग, तरकारी, माछ, दूध या खुजल वस्तु जे कोनो छै ओ किनैत काल तौल कऽ देलाक बाद कनिक आओर ऊपरसँ देबाक लेल कहल जाइत छलै जे आब कनि लाबा दुआ दियौ। लाबा दुआमे एक दू मुट्ठी साग, भाँटा, मिरचाइ, टमाटर, छिम्मी एहन छोट छोट तरकारी या दू चारिटा माछ, छोटकी माछ ओहूमे, या 50-60 एम एल दूध, जे वस्तु हम अहाँ किनै छियै ओ ओहिमे एक्स्ट्रा कनिक जे छै बेसी कनि दै छलै। ई सब चीज वस्तु लाबा दुआमे बेचनाहर दैत छलै। धन्यवाद। फेर एकटा नव शब्द लऽ कऽ दोसर दिन।